एक वीडियो अखन बड़ा तेजी से वायरल भऽ रहल छै, जे वीडियो में अहाँ देख रहल है बिस्फी के विधायक हरिभूषण ठाकुर बचौल जी और मधुबनी लोकसभा क्षेत्र में अबै छथि वोट मांगऽ लेल, जे कि भाजपा प्रत्याशी सांसद अशोक कुमार यादव के संपर्क यात्रा में ई जे अबै छथि और वोट मांगऽ लेल। गाँव के व्यक्ति कहै छथि, गाँव के युवा कहै छथि, 5 साल तऽ भऽ गेल अहूँ के आइ वोट मांगऽ एलहुँ हँ, आ अहाँके संगे आइ बड़को बाबू एला वोट मांगऽ लेल, विकास नहि करै छी। भाई सवाल के सवाल जनता और जे छै सरकार, जनता और जे नेता आमने सामने छै, सवाल पूछनाइ जायज छै। भाई 5 साल अहाँके भेटैया, 5 साल में अहाँ विकास नहि करै छी, एहिमे ई कोनो मत नहि छै अहाँ 5 साल में विकास नहि करै छी। 5 साल खत्म हुअ वाला है और वोट के समय अहाँ वोट मांगऽ एलहुँ हँ और कहीं ना कहीं रोजगार के अभाव छै, हमरा रोजगार दिअ, हमरा व्यापार दिअ और कहीं ना कहीं हमर क्षेत्र में सड़क व्यवस्था हेबाक चाही, पानी के व्यवस्था हेबाक चाही, अहाँ किछु नहि देलहुँ। भाई जनता और जे छै नेता आमने सामने छै। एहि वीडियो में अहाँ देख रहल हैब बचौल जी पहिले आबै छथि और युवा ओकरा से पूछै छथि जे अहाँ एहि क्षेत्र में की करऽ एलहुँ हँ, आइ वोट मांगऽ एलहुँ हँ, आइ अहाँ एलहुँ हँ अपने संगे छोटका बाबू के लऽ कऽ एलहुँ हँ। कहीं न कहीं एहि वीडियो देख रहल हैब, तेजी से वायरल भऽ रहल छै। बचौल जी हरिभूषण ठाकुर जी छथि बिस्फी के विधायक और ओहिके पीछे में अहाँके डॉक्टर अशोक कुमार यादव जे प्रत्याशी भाजपा के छनि, एहिसँ पहिले 2 बेर सांसद भऽ चुकल हन और कहीं ना कहीं जे छै जनता और नेता आमने सामने आ देख रहल छी। और एहने व्यवस्था अखन मधुबनी के छै। हालांकि मधुबनी लोकसभा चुनाव 20 मई के हुआ जा रहल है, जे कि पता चलि रहल है। अखन जे छै मधुबनी में एहन नेता सब अहाँके दूरे दूरे, अहाँके घरे घरे, अहाँके आसपास गली मोहल्ला में घूमैत नजर आबैत हैत। तऽ भाई कहीं ना कहीं पूछना जायज छै और कहीं ना कहीं रोजगार के बात आबै तऽ युवा रोजगार के लेल पूछि सकै छै। देश के कोनो भी एहन केकरो ताकत नहि छै जे एहि पर अहाँ रोकि सकै छी। पूछनाइ जरूरी छै, बतेनाइ अहाँके काज छै। अहाँ काज केलहुँ हँ कि नहि केलहुँ हँ से जनता जनैया, अहाँ काज केलहुँ नहि केलहुँ से अहाँके सड़क बता रहल अइ। कईटा सड़क पर शिलापट लिखल छै, उद्घाटन भऽ गेलै लेकिन रोड बनलै नहि, एहनो आइ काल्हि व्यवस्था छै, एहनो व्यवस्था छै। शिलापट पर उद्घाटनकर्ता के नाम लिखा जाइ छै लेकिन ओहि सड़क बनै नहि छै। खास कर बिहार में एहन एहन जे छै ज्यादा से ज्यादा छै, हो रहल छै। और ई वीडियो भाई लगातार वायरल भऽ रहल छै एखन वीडियो बचौल जी के और डॉक्टर अशोक कुमार यादव जी के और संगे संग ई लोकसभा क्षेत्र जे मधुबनी के लोकसभा क्षेत्र के युवा छथि सामने से जवाब पूछि रहल छथि। भाई युवा हेबाक चाही एहन जे आमने सामने प्रशासन के और कहीं ना कहीं अपन नेता के जिनका हम वोट दै छियै, एक वोट के कीमत होइ छै भाई साहब, एक वोट के गिनती होइ छै। कहीं ना कहीं वोट अगर 4 वोट कम भऽ जाय तऽ कहै के प्रत्याशी हारि गेलै, लेकिन कहीं ना कहीं वोट के मायने होइ छै और वोट वोटर के पक्ष में छै और कहीं ना कहीं सजग छै युवा, सजग छै युवा के सजग हेबाक चाही कहीं ना कहीं वोट के प्रति। और भाई अहाँ देख रहल हैब लगातार ई वीडियो वायरल भऽ रहल छै सोशल मीडिया पर। बचौल जी और डॉक्टर अशोक कुमार यादव आमने सामने हम देख रहल हैब, रोजगार के बात भऽ रहल छै, विकास के बात भऽ रहल छै, जे फीसदी पूरा सामने अहाँके नजर आबैत हैत। और अखन सब देख रहल छी लगातार जे सब नेता सब अपन अपन चुनाव में लगल छै और कहीं ना कहीं अपने आप के आगू रखल। तऽ अहाँ देख रहल छी मिथिला सिटी न्यूज, वीडियो देख रहल छी तऽ वीडियो से बेसी से बेसी शेयर करी। बहुत बहुत धन्यवाद। 5 साल भऽ गेल अहूँके हुआ वाला, अशोको बाबूके 5 साल भऽ गेल, कहियो समस्तीपुर चारो खाली वोट अभियो जे रोड बनलै।